नमस्कार, हम छी ललित नारायण झा और अपने लोकनि के बहुत बहुत स्वागत कर रहल छी मिथिला मिरर में। जखन हमसब बात मिथिला के करी वा बिहार के करी तऽ एहिठुनका बच्चा में जे सबसँ पहिल ख्वाहिश, सबसँ पहिल शौक जे छै से एहिठुनका बच्चा में जे होइ छनि ओ होइ छै जे हम कलेक्टर बनब। एहन तरहक धारणा अपना एहिठाम छै। जनरल कम्पीटिशनमे सेहो लोकसब आब जाय लगला है, लेकिन हमरा किछु करबाक अइ, ओकरा लेल एकटा गुरु चाही, एकटा मार्गदर्शन करैवला एकटा नीक जे छै से गुरु चाही, एकटा मार्गदर्शक मण्डल चाही जाहिठाम हमरा सब जाकऽ ओ तैयारी कऽ सकब। कारण अपना एहिठुनका जे जे शिक्षाके आधारभूत जे ढाँचा छै ओहिमे साइंस, कॉमर्स, आर्ट्स एखनो एकरा अलावे मॉडर्न एजुकेशन या एहन तरहक चीज जे छै से ओहिमे नहि एलैए। बहुत रास मैनेजमेंट छै, तऽ एहनमे किछु किछु जे छै से नाम निकलि कऽ अबै छै। जेना एकटा नामके हम रेफरेंस जे छै से देबऽ लागब, कारण देबऽ चाहब मधुबनीसँ जे केओ गोटा छी तऽ ओ एकटा नाम अपने सबके बहुत नीकसँ जे छै से स्मरणमे हैत, ओमकार बाबू। अर्थात ओमकार बाबूके लगसँ सैकड़ोके संख्यामे जे छै से बैंक पी ओ बच्चा चलि गेलै। ओ एकटा एहन सेवा करै छलाह। एहने एकटा जे छै से विभूति आओर छथि, बेर बेर हिनका सङ्गे बैसैत रहै छी। अरुण भैया छथि, Arun Kumar, senior I P S आओर सम्प्रति एखन जे छै से रेल मंत्रालयमे D G R P F R P F के पदपर तैनात छथि। ईसब एकटा इनिशिएटिव लेने छलाह, एकटा छोट सन शुरुआत जे अपना एहिठुनका जे बच्चा छै ओहि बच्चाके जखन रिटेन ओसब कम्प्लीट कऽ लै छथि तऽ तकरा बाद इंटरव्यू केना देल जाय, ओहिपर ईसब काज केनाइ शुरू केलथि। सफलता भेटलै आओर ओहिके बाद ओकर स्वरूप सेहो बदलैत गेलै। की केना छै भैयासँ एहिके विषयमे विस्तारसँ जानकारी बातचीत जे छै से हमरा सब करब। भैया, बहुत बहुत स्वागत है अहाँके मिथिला मिररमे। धन्यवाद। शुरुआत कतऽसँ भेल रहै जे अपना एहिठुनका जे बच्चा सब कम्पीट करै छथि तिनका हम मार्गदर्शन करबनि, एकर शुरुआत कहिया भेल रहै आओर सोच कतऽसँ आयल छलैए ई? हमसब किछु लोग पिछला किछु सालसँ जे रिजल्ट अबै छै यू पी एस सी के, ताहिमे हमरा सबके लागल कि जेना अपना क्षेत्रके लोकके संख्या एकाएक कम कनि हुअ लगलैए बिहारमे, मिथिलाके, तऽ हमसब ओकर स्टैटिस्टिक लेलिए तऽ देखलिए कि रिटर्नमे तऽ लोक आबि जा रहल छै, लेकिन पर्सनैलिटी टेस्टमे जे छै चूँकि इंग्लिश वगैरहके काफी इम्फेसिस भऽ गेलैए, तऽ ताहि कारणसँ जे छै से ओतऽ गेलाके बाद लड़का छँटि जा रहल छै। आओर ओहिमे बहुत चूँकि बच्चासभ जे छै से मने आर्थिक स्थिति बहुत नीक नहि छै जे बेसी कोचिंग तोचिंग दिल्लीमे कऽ पाबै, तऽ ओहि कारणसँ जे सफलताके ओकर संख्या कम छलै। तऽ हमसभ ई सोचलहुँ जे हमसभ जे छै से एहन बच्चा सभके चिन्हित करी आओर हमरा सभसँ बेहतर जे छै से एहि मने पर्सनैलिटी जे छै से पर्सनैलिटी टेस्टमे गाइड करऽवला लोक ओकरा सभके कमे भेटतै, तऽ तैँ जे छै से ओकरा सभके एहि लेल जे छै हमसभ मार्गदर्शन दियै आ आगू लऽ जाइ। तऽ एकर शुरुआत जे छै से 2-3 साल पहिने हमसभ जे छै से केलहुँ। आर ओ बच्चासभ जे एखन नया नया छथि हुनका सभके कहलियनि जे एहन एहन लोकके चिन्हित करऽ लए, आर हुनका जे छै से जे लोक रिटन परीक्षामे सफलता प्राप्त केने छलथि हुनकर पर्सनैलिटी टेस्टके हमसभ मॉक इंटरव्यू जे छै से लेनाइ प्रारम्भ केलियै। तऽ एकरा लेल जे छै से बिहार स्तरपर केलियै हमसभ, आओर बिहार भवनमे जे छै से हर शनिवार रविवारके टाइम देलियै आओर एहिमे जे छै से काफी अफसर सब साथ बैसलखिन आओर लगातार हुनका गाइडेंस जे छै से हमसब जे देलियै तऽ ओहिमे देखलियै जे काफी सफलता जे छै से भेटै छै। आओर एखन जे रिजल्ट एलैए ताहिमे तऽ करीब 48-49 आदमीमे सँ 26टा जे छै से सक्सेस भेटलैए। ओहिमे I A S, I P S आओर इन्टरव्यूके मार्क्सो जे छै से 200सँ प्लस 200, 210के आसपास गेलैए। तऽ ई एकटा बहुत महत्वपूर्ण उपलब्धि हमरा सबके भेल जे ई छै। तखन एकरा बाद हमसब सोचलियै जे इन्टरव्यूके अलावा जे मने बुनियादी परीक्षा छै तहू लेल तैयारी कयल जाय, आओर ओकरा लेल जे छै से एहि बीचमे हमसब एकटा एन एस सी एस कऽ कऽ संगठन रजिस्टर कऽ लेलियै। एकटा श्री बी के प्रसाद जी छथिन सीनियर अपना बिहारके आई ए एस ऑफिसर, तऽ ओतऽ जे छै से हमसब पटना यूनिवर्सिटीसँ एकटा एम ओ यू साइन केलियै जे पटना यूनिवर्सिटीके कोनो कॉलेजमे हमरा सबके क्लासरूम आओर बाँकी टीचिंग एड भेट जेतै, आ एतऽसँ जे छै से हमसब जाकऽ हुनका सबके जे छै से मार्गदर्शन करबनि। तऽ एकरा जे छै से एकटा फॉर्मल रूप देबऽ लए पूरा बिहारमे जे छै से एकटा टेस्ट कंडक्ट भऽ जाइ छै, आओर ओ अथी खास कऽ कऽ जे प्रीलिम्स एग्जामके बाद, आ ओहिमे सँ जे छै करीब 60टा जे छै से जे प्रतियोगी छथि तिनका चिन्हित हमसभ कऽ कऽ लै छियनि आ हुनका सबके जे छै से जकरा जेना ऑप्शनल सब्जेक्ट रहलै, ककरो केमिस्ट्री छै, ककरो मैथमेटिक्स छै, तऽ ओ जे एतऽके जानकार जे लोक छथिन जे सफल भेल छथिन एहि क्षेत्रमे, ओ जाकर हुनकर जे लगातार 3 दिन 4 दिन क्लास लऽ कऽ हुनकर ऑप्शनल जे छै से पूरा कऽ दै छथिन। ओकर अलावा जे छै से बहुत सारा मटेरियल आब हमसभ जे छै से ऑनलाइन सेहो तैयार कऽ लेलखिन हेँ बच्चासभ, तऽ ओकरा जे छै से ऑनलाइन व्हाट्सएपके तरफसँ, मेलके तरफसँ हुनका ऑनलाइन जे सेहो दऽ दै छियनि। एहि वर्षसँ या अगिला वर्षसँ हमसभ जे छै से थ्रू स्काइप या वीडियो कॉन्फ्रेंसिंगके थ्रू सेहो जे छै से एतहिसँ बैसि कऽ ओ करा देबै, किएक जे ओहि पुरानावला जे सिस्टम रहै ताहिमे जे मार्गदर्शक रहै ओकरा पटना जाय पड़ै, आब दिल्ली, ताहि दुआरे जाहिमे ओतेक लोक नहि भेटै। आब दिल्लीमे जे छै से चूँकि ज्यादा लोक उपलब्ध छथिन तऽ एतयसँ बैसल बैसल जे छै से ओ क्लास जे छै से हमसभ लऽ सकै छियै, हुनकर सबके ऑप्शनल ठीक करा सकै छी। तऽ ओहिमे जे छै से पिछला बेरके सफलतामे बी पी एस सी मे जे छै से करीब 15-20 टा लड़काके सफलता जे छै से भेटलै आ फेर यू पी एस सी मे सेहो सब इंटरव्यू लए लेलै आ कुल मिलाकऽ जे छै से एकटा चेन बनि गेल छै जे मने जे प्रतिभाशाली बालक छथि हुनका सबके जे छै से कॉलेजसँ लऽ कऽ हुनका यू पी एस सी के आओर बाँकी कॉम्पिटेटिव परीक्षाके तैयारी करेनाइ आ खास कऽ कऽ जे हुनकर पर्सनैलिटी टेस्टवला जे मुद्दा छै ताहिपर विशेष मेहनत कऽ कऽ हुनका सफलता दिलेलहुँ। तऽ एहिमे एकटा चीज जे छै से हम जानऽ चाहब जे आखिर सैकड़ोके संख्यामे आओर जाहिमे आर्थिक विपन्नता जे अपना एहिठुनका छै ओ एकटा बड़ पैघ समस्या छै, तऽ ओहि परिस्थितिमे ई जे अहाँ सभक जे ई प्रतियोगी परीक्षा होइ छै, जे मतलब इंटरनल जे अहाँ सब टेस्ट लै छियै, ओकर जानकारी जे छै से आदमीके केना भेटतनि, कहिया तक जे छै से ओ कतहु सोशल मीडियापर अबै छै या कोनो वेबसाइट या फेर कोनो इश्तिहार, केना जे छै से लोक अहाँ सबसँ सम्पर्क करता? हमसब की करै छियै कि सामान्यतया जे छै से एक डिस्ट्रिक्टमे जाइ छियै आ ओही डिस्ट्रिक्टके चूँकि डी एम एस पी के थ्रू जे छै से जे इम्पोर्टेंट कॉलेज छै ओकर एकठुमाके मीटिंग कऽ लेलहुँ आ ओ जाकऽ ओतऽ जे छै से ओकरा बता देलकै जे एना एना कार्यक्रम हमसब पटना दिल्लीमे करबै छियै, अहाँसब जे ओहिमे इंटरेस्टेड होइ से आबिकऽ अहाँ जे छै से करू। तऽ ओ एकटा हर ठुमा जे छै से डिस्ट्रिक्ट टाइप एकटा व्हाट्सएप ग्रुप बनि गेल छै, तऽ हर कॉलेजमे जे छै से सूचना पहुँच जाइ छै जे एग्जाम हुअके छै आ ताहि हिसाबसँ लोक जे छै से तऽ बेसिकली कहू कि by word of mouth and by social media जे छै से हमरा सबके करा रहल छै। एहि इंटरव्यूके देखलाके बाद, एहि बातचीतके देखलाके बाद बहुत गोटे जे छै से सम्पर्क करता, तऽ हम चाहब जे अहाँ सभक जे एसोसिएशन छै एकरा सङ्गे एसोसिएट भऽ कऽ अगर मिथिला स्तरपर या बिहार स्तरपर अगर हमहूँ सब एहिमे किछु कंट्रीब्यूट कऽ सकिए तऽ निश्चित रूपसँ जे छै से हमसब करबै। आओर ओ जे सूचना छै चाहे ओ क्लासेस जे हेतै तकरो हमसब कोशिश करबै जे ओकरा किछु कवर कऽ कऽ सेहो देल जाय ताकि लोकमे जे छै से जागरूकता हेतै। तऽ हम चाहब जे एहि एसोसिएशनमे जे छै से हमरो सबके जोड़ल जाय ताकि ई संवाद जे छै से आओर बेसीसँ बेसी लोक तक पहुँच सकै। बिल्कुल, जे हमर सबके मने कॉन्टैक्ट पर्सन छथिन हुनकर नंबर जे छै से हम दऽ देब आ हुनका अहाँ जे छै से लगातार फॉलोअप करबै तऽ निश्चित रूपसँ एकटा चेन बनल रहतै आ नीक लोकके सब आबैत रहथिन आ सिस्टम जे छै से बढ़िआँ आगू चलि काज करतै। एकटा चीज हम जानऽ चाहब जे ई जे अहाँ सभक जे जे बच्चाके चयनके प्रक्रिया छै या फेर जे केओ गोटा अबै छथि तऽ ओ मतलब कोनो ओहिके चार्ज कयल जाइ छै या फेर फ्री ऑफ कॉस्ट छै, से हम जानऽ चाहब कनि। जे इंटरव्यूके प्रक्रिया छै बिल्कुल फ्री ऑफ कॉस्ट छै, बल्कि कई एहन केस भेल छै जे हुनका सबके ठहरऽके हमसब इन्तजाम करबै छियनि, भोजनके इन्तजाम करबै छियै, तऽ कोनो जे छै से ओहिमे नहि लगै छै। लेकिन जे मार्गदर्शनवला टेस्ट छै ओहिमे नॉमिनल जे छै से ताकि मतलब एकटा ओ होइ तऽ नॉमिनल फी लऽ कऽ जे छै से ओ देल जाइ छै। आओर एहिमे टोटल मैक्सिमम खर्चा जे छै से हमहीँ सब करै छियै, कोनो ई नहि छै जे ककरो कोनो चार्ज देबऽके छै या फीस देबऽके छै, एहि तरहक कोनो व्यवस्था नहि छै। तऽ यू पी एस सी के सङ्ग सङ्ग अहाँ कहलहुँ हँ जे बी पी एस सी के सेहो जे छै से रुझान भऽ रहल छै। एहि बेरका अगर बात करी तऽ दोसर दोसर जे ऑप्शनल छलै ताहिमे तऽ बहुत गोटा जे छै से बिहारसँ झारखण्डसँ कम्पीट केला हँ, लेकिन मैथिलीके रिजल्ट जे छै से एहिबेर बहुत खराब रिजल्ट एलैए। एहिमे जे छै से एक दिस जे अपना एहिठुनका जे मैथिल छथि हुनका लेल मैथिली कोनो मायने नहि रखै छनि, तऽ दोसर दिस मैथिली मैथिल छी तऽ मैथिलीके हे दृष्टिसँ या मैथिलिए छै तऽ ताहि तरहक जे छै से एकटा लोकमे भाव छै। तऽ अहाँसभ जे एखन तक 2-3 सालके जे सफर अहाँ सबके रहल एहिमे मैथिलीवला बच्चा भेटल हँ? आओर अगर नहि भेटल तऽ अगर मैथिलीवला केओ गोटा औतै ऑप्शनल लऽ कऽ तऽ हुनका सबके किछु मदद भेटतनि अहाँ सब ओहिठामसँ? मैथिली जे छै से यू पी एस सी मे जेना अहाँ जनै छियै एकटा सब्जेक्ट भऽ गेल छै, लेकिन दुर्भाग्यपूर्ण छै कि बहुत लोग ओहिमे जे छै से ओहि सब्जेक्टके लऽ कऽ एहिमे नहि आबि रहल छथि आ जे लोग सफल भइयो रहल छथिन ओहिमे बहुत सारा लोग छै जे दोसर स्टेटके छै, हरियाणाके, राजस्थानके, ओहिमे कोनो दिक्कत नहि छै, कतहु केओ आबि सकै छै। लेकिन जे अपना ओतऽके ई अपॉर्चुनिटी जे भेटल छै तकरा उपयोग जे छै से निश्चित रूपसँ करबाक चाही। लेकिन एकरा मतलब सफल होबऽके लेल हर आदमी कोनो सब्जेक्ट लै छै एहि दुआरे जे ओहिमे नम्बर भेटै ओकरा, आओर नम्बर तखन भेटतै जखन कि ओकरा जे छै से बेस लेवलपर, बुनियादी लेवलपर जे छै से ओकरा लिटरेचर भेटतै, ओकर ग्रामर ठीक हेतै, ओकर लिखनाइ ठीक हेतै। तऽ एकरा लेल जे छै से आवश्यक सबसँ पहिने तऽ ई छै कि जे स्कूलिंग जतऽ होइ छै बच्चाके, ओतऽके जे मैथिलीके क्लास छै ओहि मैथिलीके क्लासमे जे छै से ओ होइ, प्लस जे किताब जे छै से मैथिली। एखन एकटा भेलै कि सी बी एस ई जे छै से मैथिलीमे किताब छपतै, लेकिन आदमी नहि भेट रहल छै, किताब नहि बनि पा रहल छै। तऽ जाबे तक पाठ्यक्रम नहि तैयार हेतै, पुस्तक ढङ्गके तैयार नहि हेतै, ताबे तक जे छै से ओहि माध्यमसँ केनाइ मुश्किल छै। ताहि दुआरे काफी जरूरत छै जे बुनियादी लेवलपर एहि सब चीजके कयल जाय। लेकिन यदि कोनो एहन स्टूडेंट छै जे यदि इंटरेस्टेड छथि करऽमे, तऽ हमरा सब जनै छियै एतऽके दिल्लीमे बहुत एहन लोक छथि जे मैथिलीके कोचिंग चलबै छथि, मैथिली स्पेसिफिक कोचिंग एहि सब्जेक्टके चलबै छथिन, तऽ ओ सम्पर्क भऽ जेतै, हुनकर तैयारी भऽ जेतनि, सब भऽ जेतनि। जे केओ आदमी ओहिमे अपन रुचि देखेथिन तऽ निश्चित रूपसँ हमसब जे छै से ओकरा टेकअप करबै आ कोशिश करबै कि मैथिली माध्यमसँ जे छै से ओ सफल होथि, आ ओकर बाद मैथिलीके अलावा जे हुनकर जरूरत छनि जी एस के या इंटरव्यूके, ताहिमे निश्चित रूपसँ हमसब बेसी मदद करबै हुनका। भैया बहुत बहुत धन्यवाद अहाँके, आओर निश्चित रूपसँ जे अहाँ सब जे प्रकल्प शुरू केलहुँ हेँ, ई अहिना दिन दुगुना राति चौगुना फल फड़ै फुलाइ आओर लोक जे छै से अपना एहिठुनका अहिना लाभान्वित होइत रहथि। बहुत बहुत धन्यवाद अहाँके। धन्यवाद। तऽ ई छलाह है Arun Kumar, senior I P S अधिकारी आओर सम्प्रति एखन D G R P F, आओर निश्चित रूपसँ जे जे एकटा प्रकल्प ई सब शुरू केला है, सराहनीय काज छै। कारण एहि दुआरे जे अपना एहिठुनका जे बच्चा छै ओकरामे एकटा डर रहै छै, आओर ओ डर कतहु ने कतहु ओकरा चाहे ओ खास कऽ जखन एक दोसराके जे फेस करैवला समय छै ताहि टाइममे ओ डर ओकरा मारै छै। तऽ ओहि डरके निकालिकऽ एकटा मजबूत इन्सान बनाकऽ आओर ताहिके बाद कम्पीटिशनमे पठेनाइ, ओहिठामसँ नीक रिजल्ट लऽ कऽ जे छै से ओसभ आबिकऽ एहि संस्थाके आओर मनोबल बढ़ाबै छथिन। तऽ निश्चित रूपसँ एहि संस्थाके जतेक अधिकारीगण छथि, जतेक एहिके कार्यकर्ता सब छथि, सबगोटा साधुवादके पात्र छथि, आओर हिनका सभक जे छै जे कार्यप्रणाली छनि ई अहिना जे छै से चलैत रहनि, फड़ैत फुलाइत रहनि। हमरा सब दिससँ सेहो हिनका सबके बहुत बहुत साधुवाद। सहयोगी राजीव चौधरीके संग ललित नारायण झा, मिथिला मिरर, दिल्ली।